बचबै हम ठोठरारी सबटा काम तरबै हो, सबटा काम तरबै हो। बुढ़बा बुढ़िया के हम गोरा दबाइ देबै, सबटा भीड़ उठा लेबै हो। बुढ़बा बुढ़िया के हम गोरा दबाइ देबै, भीड़ सब उठा लेबै हो। लेमन यौ लेमन। की कहै छी का? हम जाइ छी ब्लॉक, बुझलियै? ब्लॉक जाइ छियै? हँ, धान के बढ़िया से सुखा दियौ और उ भैंस जे है ओकरा नहा देबै, बुझलियै ना? भैंसी के? हँ, नहा देबै। एकदम अहाँ फिकिर न हो, हम ओकरा नीक जकाँ जे है नूला छै मजि मजि कऽ मजि मजि कऽ हम जे है छाप कऽ देबै, बुझलियै? हँ, और एगो बात और, उ जे गोबर देखै छियै गोबर? हँ। गोबर सब उठा के आ उ जे आलू वाला खेत है अपन आलू वाला खेत, हाँ, हाँ। ओहि आलू वाला खेत में दऽ देबै। छाप फेर देबै हम, अहाँ ठीक है बिलोट चलि जाउ, बुझली? ठीक है। हम फेर देबै। हँ, जाइ छी हम। ठीक ठीक है, जा छै पहिले गोबले के फेंक दै छियै, धान बादमे लऽ लेबै। ओह, या काम कहाँ चल छै, अहाँ जीजाजी, काम न जीजाजी। चलबै। ओ जीजाजी, नहीं सुने छियै? की बात है थाली हम जी? नहा लेलियै, समझलियै? हम्म। बाथरूम में जीन्स आ टॉप छै, खींच देबै कनी। जाइ छै तनी कोचिंग। ओहि जींस ते जे है बोलत ते मारि मारि ते मारि मारि ते मारि मारि ते टक टका देबै। हाँ, अच्छा से खींच के रख देब, हम अहाँ ला चॉकलेट ले ले। हे ए अथी वाला ले, डंटा वाला, डंटा वाला। बात भाई हम ठोठी लाली ठबटा टाम टलबै हो, हम ठबटा टाम टलबै हो। नेमान। बुलिया के हम डोला यौ नेमान। देबै। यौ नेमान, कतऽ छी यौ? की बात है, की बात अरे, है? हमर साइकिल कनी पंक्चर भऽ गेलै हन। तऽ हम छियै कथी लए आँय? हाँ, कनी पंक्चर बनवा देबै की? पंक्चर बना देबै, हवा टबै हवा भला देबै, टलटाली टबै टलटाली आनि देबै, बुझलियै? आ मठल्ला कहबै तऽ मठल्ला तऽ पीट देबै। मसाला नहि पीछे के है नेमहर, खाली पंक्चर बनवा देबै। अच्छा अच्छा। माय जे है कहलकन हन हाँ। कि बर्तन है बचल ओकरा माजि देबै। तऽ ओतना थाली कऽ देलथुन हाँ, रहन? अजबार के सब कुछ अलग से रख देलक हन, अहाँ जाके खाली माजि देबै। अच्छा ठीक है, ठीक है, हम ओठला ठीक छै दे है नूला छै माटि के छाप कऽ देबै। आ जाउ जाउ अहाँ। जाइ जाउ। छी हम ध्यान से, हमर पंक्चर वाला काम। जाउ जाउ। ठीक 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 ठीक। सबटा टाइम चलै छै तब ने जे मान दान होइ है ठोठलाइल मे। हैं हमला ठन के दमाद दमाद जे है दुनिया में नहीं भेटे वाला है। केतनो नीक कलम केने होते ते दुआरे हमला ठन के दमाद पेटे है के घर के लोग जाय छियै ठोठलाली जा दानो डलवाला। ई काम जे एलिया कर रही हियां से अहाँके नीक लगैया? की कहलियै? ई काम जे अहाँ आके ससुराल में करै छी, हमरा नैहरा में आके, तऽ अहाँके नीक लगैया? लोक सब कते हंसैया दुसैया। ले यहाँ के तऽ फकल होय के चाही, गलब छट्टी ना ऊँटा होय के चाही। हैं जे यहाँ काम ताडुल अहाँ के घर वाला भेटल। कोन कम काजू, कथी के कम काजू? अगर अतबे कम काजू रहती तऽ अपना घरे रहती। कहाँ गेलियै ये हमर ढोल बालिए? कथी भेल? ऊँटा है बर्तन खरखटल वाला, खरखटल वाला बर्तन दियौ ने, ओकरा हम धोबै। एतबे काम रहि गेल अहाँके? हाँ? ई नीक लागैया? अगर हमरा घर में आके, हमरा नैहरा में आके जे एहन काम अहाँ कऽ रहल छी तऽ नीक लागैया? अरे हम ठेबा कऽ रहलियै हन तऽ कोनो कथी खराब सेवा? बात कऽ ई रहलियै कोन बड़का हन? सेवा भेलै? आँय? ससुराल में आकर एक नौकर की तरह हर काम करना है, कभी सास के, कभी ससुर के, कभी साली के, और घर के बर्तन भराई ई सब करना अहाँ के नीक लागैया? लोग की कहैया से हम जानै छी। दोठला की कहतै ओहि बात पर ध्यान नहि दियौ। हम जे कहै छी से बात के ध्यान दियौ। अहाँ हमर बाप भेलियै, अहाँ के हम छा भेलियै, बात खतम। हाँ, है उ तऽ हम भेलियै। आँय, दोठला टोठला की कहतै? आँय, अगर हमरा अहाँ- खेबा खर्चा में बाप पता तऽ जोइन है की? आँय, हमला ठठुल के कमाई पर ठहल माल कऽ लै छी। ससुर के कमाई पर कते दी? ससुर के कमाई पर छहर मर नहीं करै छी, राजा बन के नहीं छी, ससुर के नौकर बन के लेरपन कऽ के खाइ छी अहाँ। कथी अहाँ छहर मर करै छी? ई लेनपन नहि भेलै। केना नहि बुझलियै भेलै? की नहि? केना नहीं भेलै? ई भेलै मन उठ ठेबा बुझलियै कि नहि जते मनुष्य ठेबा सेवा करबै ओते हमरा नेबा ओ पेबै तऽ हँ इंसान सेवे कऽ कऽ रहि जेतै किया जाइ छै कमाइ सेवा करै से ने अगर नेवा मिलै छै अगर पेट भरै छै तऽ लोक सेवे करतै ने बठ बाट नहि चलू हमरा खरखटल बटन कहाँ होइ छै लाउ ने देखू, जल्दी ओकरा हम सबटा मुला बात से छोड़ू बैठबै अहाँ बात समझू हम जे कहै छी से चलू आब अपना घर अहाँके जे जे काज करैके हेत जेना करैके होइत अपना घर करब एक ससुरारि में आकर दूसरा के घर में आकर एहन करै छी सब आदमी दूसरा यहाँ से बुझली और हम अहाँके लोग ताना दैया अहाँके लोग भला बुरा कहैया हमरा बर्दाश्त नहि होइया अहाँ चलू ई की बात अहाँ कऽ रहल छियै हम जे बाजै छी हम सही बाजै छी सब दिन ठेल आइले लिए ठोठलाइल में तऽ आब हम नैला दऽ कऽ की करबै आय ससुरारि में लड़का नहि लड़की रहै छै अहाँ कोनो बात समझे के कोशिश करू अगर अहाँ हियाँ रहि गेलै तऽ अहाँके कनिको मान मर्यादा नहि होइए कनिको नहि इज्जत करैए लोक सब एगो नौकर जकाँ समझैए कोइ बच्चा आबै तऽ अहाँके गाली दऽ कऽ गाली बोलि कऽ भागि जाइए की अहाँके नीक लगैए उठ बाटे हमरा टेंशन नहीं है जल्दी लाओ हम बर्तन धोबै जल्दी हमरा बहुत काम ताज पड़ल है गोबर उठाबे के है धान के लाले के है हैं बर्तन धोबै थाली के दे जींस के छे खींचे के है बुझलियै थाला दी के कहिया अहाँके प्रेम से भगवान बनाबे बुद्धि के देथिन साइकिल के कहिया हाँ। बुद्धि देथिन भगवान से नहीं हमरा समझ में आबैया अहाँ बात समझे के कोशिश किया नहीं करै छी अहाँ हर बार अपने मन से चलै छी हर बार अपने मन से करे के कोशिश करैत रहै छी अहाँके समझाने सबसे बड़का बेवकूफी छै काम के कहे कथी के शोर शराबा होय है कन ले मान अरे अभी तक गोबर रखले है कन क्या न फेंकलिए आलू खेत में देलिए है अरे उठा तखने हम उठा तऽ फेर दितियै आलू वाला खेत में बुझलियै कि नहि हमरा जे चलते जे कनि जींस पैंट के खींचे के है ने ते दुआरे चलि एलियै बुझलियै अहाँ से एगो काम नहीं होय है कन देखो भैंसियों के नहीं नहायल भेलिए ओनाहिते मत बदबू करे धोखा दे मत मक्खी भिन के है कन बाबू एना किया बाजि रहल छौ कोई दामाद न होता ई घर के नौकर थोड़ी नहीं जे नौकर की तरह व्यवहार करै छौ तू सब है तो एकरा पहले बार कहले काम करेला रोज बाबू केना ई नौकर की तरह तू व्यवहार करै छौ दामाद है न तोहर गे दामाद तो ऊ रहे है कि आवे है चल जाए है आई तो यहाँ पे एला यहीं पर है आई तो रोज काम करे है कर घर में सही बात कहै छौ बाबू कहै छै ने कि एक दिन पहुना दोसर दिन केहू न पहुना जे होइ छै से एके दू दिन के लिए होइ छै और मोर मेहमान केकरो यहाँ दुए चारि दिन नीक लगै छै ई नहि कि जिंदगी बढ़ि जेतै तऽ कतऽ भी एहने व्यवहार करतै लोक जेना एकरा साथ कऽ रहल छै ई सब समझाबी किया नहीं छै आबे है एते बैस के रह जाओ बाबू नहीं समझै बाबूजी बात ई है कि नैला में जे रहै छियै ने तऽ बाबू हमरा हुलपेट के खेती में भजा दै है ने ते दुआरे टाइम के डलते तऽ रहै छी तऽ बटल रहै छी बुझलियै एतऽ रहबै तऽ सब काम करे पड़े है कन करबै नहीं ठपटा टाइम चलबै तोन टाइम नहि चलियै आइ बताउ ने आइ बताउ ने आइ ओ, तोन टाइम नहि चलियै मेहमान अहाँ देखियो तो भैंसी के अभी तक नहीं धुलिया बदबू करते है उ लेबै भैंसी के तऽ गोबर पड़ले है आन के लगाइ देबै नूला छै कि तक तका देतै बुझलियै अहाँ जीजाजी। टेंशन नहि लू मेरा जींस खरीद दिए हैं की कहलियै जींस मेरा खरीद दिए हैं ये दिन के तखने हम छी दीतियै हम तो लेकिन देखे हैं जींस वैसा ही पड़ा हुआ है बाथरूम में सूख गया मेरा जींस आगे पड़ल पड़ल तोरा कनिको लाशरम होइ छौ कनिको लाशरम होइ छौ जीजा हौ तोहर तोरा से बड़ हौ आ जींस खिंचाबे के वा कथी कथी खिंचाबे के छौ त अपना साया से खिंचबै तो आय के बात है दीदी हैं सब दिन मेरा आइ के जीजा बात जी नहीं खींच काल के देते बात हैं। नहीं त एकर मतलब की अपनो कपड़ा नहीं खींच सकै छी नहीं जिया जी खींच देते हैं दे ए ठीके तो टाटा है हैं हम थाली दादी के दी लिए के चॉकलेट लाए थे अब वो भी नहीं देंगे थाली दी के सब दिन ठीट देता है टपला तो आय नहीं ठीट देता आय है जो घर में बात चलता है तो लाइक पर यहाँ के बाबूजी से हमरा बात करे के होते अहाँ ओना नहीं समझे वाला आदमी छियै जतलो से बात चलू लेकिन हमर जे लामा खटोला है से छूटे वाला जाइ नहीं छी अखने बुझलियै? बाबूजी के फोन कऽ के और बजा दे कहबै बाबूजी जे यहाँ के बेटा कऽ रहली से अहाँके नीक लागैया तभी अहाँके कुछ कह तभी अहाँ समझबो ना नहीं यौ समझ मेहमान हाँ टाउ न ठेला दिठी बात है हमर पंक्चर तऽ नहि बनलै साइकिल के की देखियौ। करै छियै अहाँ लेटाबे प्लान बनेने छलियै जे पंक्चर बना देबै अहाँके ठाटि से लेकिन भैया। इधर बोला केना लेते जेबै भैया। हम बाजार आब से बताउ ने अहाँ हम इहो बाजार इंसान है बुझलू नौकर नहीं है आ मशीन नहीं छै तऽ ई हम- सबके काम कऽ देता तऽ हम कहाँ कहै छियौ कि नौकर है ई? से बता ने ए, मेहमान है नौकर तऽ वाली की? बात किया होले दाई जे हैं तू तऽ झुट्टे ला टेंशन लै लगै छै खोलू ना ऐना भऽ जाइ है बुझलियै एकरा तऽ बोले के बाजा हैबिट का पड़ल कुछ है। या भाई, बजा जे कर जाइ रहल छु तू सब सब ठीके करै छु गलती तोहर सबके नहीं छै गलती तऽ एकर छै मुदा हम अखन अपन ससुर जी के फोन करै छियै आ बताबै छी सब बात तऽ दाउ ना बतियाउ दाउ ना किया नहीं हम बतियाउ फोन दाउ कऽ ना के बजाबै छी अहाँके बाबूजी के फोन करब हम जरूर आ बजाबै छी कि अगर ई नीक लागैया तऽ समझैथिन अपने देखियौ तब अथी दिए कत्ता ही आलो हैं तऽ कहै छी जे हमर घरवला टी टी टाइम तोड़ले है तोहर नीक घर वाला असला। बड़ मेहनत अहाँके किया बर्तन हो। धोए के शख ये ना लिउ जब तक धो आ हम बाबूजी के फोन कऽ के बताबै छी जाओ मेहमान जाओ अहाँके घर के काज नीमन लगैया ना अतऽ किलर पर नीक लगैया ना तऽ जाउ करू अहाँके लिए अहाँके सब काम अभी बचल है जा। जते काम कर सकू भैंसियो के दूध देबै हम पंचरो बनैले आयब हमरा बाजार जाय के है हम टाइम तो देबै हम जा पानी तऽ अहाँ है पानी लबे पड़तै देखियौ अखने जे गुडुल गैया खोलै छलै थाबे आ देखियौ तहाँ चलि गेलै टहली नहि तोना दे है काम चलबैया तोना टी थप दै अपनामे लहैया अथी भेल दै छै पानी लबे ने हेलो हेलो हाँ बाबूजी हाँ कन्या की बात कहलन कि बाबूजी हम केना कही अपन हेरा के शिकायत हिनका कन्या हिन तऽ आउ ने कते दिन भऽ गेलै अहाँ सब आबै नहि छी बाबूजी हिनकर बेटा के तऽ एते नहि मोन लागि गेल यऽ जे हियाँ से जाय के नामे नहि लैया और हमर भैया हमर हमर बाबू हमर बहिन एहन व्यवहार करै छै हिनका साथे जे एक नौकरो से बदतर समझियो बाबूजी की कहलियै हाँ। से बता हाँ सब अपन अपन काज करवावे एना करू ओना करू और दिन भर हिनका खटाबैत रहै छथिन आ हिनो जे छथि छोड़ा के समझाउ ने तऽ बाबूजी हम कते समझैया हमरा से समझ तब ना कतेक हम हिनका कहली कि आब काज नहीं करू चलू अपना घर लेकिन जाय के नामे नहीं लिये बाबूजी ही नहीं थिन तभिए कहीं जतन तऽ जतन अच्छा कन्या हम आबि रहल छी तऽ हम आबि रहल छी ओ छोड़ा के हम देखा दै छी आज आला हिले थपला हिले ए ढूही जमाला ढूही जमाला ए तोरा पता नहीं हो जे हम एकटा ते दमा छियै छे आय ए ते देखे नहीं छे कल किया छे कोई पूछे नहीं हो का आय कल लुठिया दे मुँह हो काली तर लुठिया हमला दही माले छे का हम्म इएह दुआरे बियाह नहि होय तो हे आ न कोनो घर तक अबै हम दही मालैया का बुझबे ने तोले हम दमाद छियै से ये अल्लाह हिले थपला हिले जिला हिले ला हो जिला हिले ला अल्लाह ते हमल तमलिया आहा अल्लाह ते हमल तमलिया थला जिला हिले ला लटते हमल तमलिया जा मटन मैदे में लेट भऽ जेतै तनी मैं दै छियै बर्तन धाय धाय भात टलहा देतै आ ओहिके बाद आलू के उबालि देबै देखियौ बर्तन कते थरकैत गेल है एते टाइम बस दस्ती के ढलकेलकै हन आँय देखियौ टमटा देबौ हम टमटा देबौ टमटा देबौ हम ने ने एकटा गोरकी तथला छलै आ तलितिया तेना भऽ गेलै दादा यहाँ से लग गेल होतै तैं दुआरे छौड़ा के ई मजाल ससुराल में आबि के बसल है आय बाबूजी कहाँ है उ छोड़ा खुश रहू खुश रहू पापा। है हटू अहाँ सब अहाँ सब हटू साइड समझ समझियो है हमरा की गला मिले हमरा की गला मिले हमरा एना धकलबै अहाँ अरे हमरा धकल धक्का के अरे जब धक्का नहि मारू तऽ की करू आय हमरा बेटा के नून बढ़ा के खिया देने छी आ हमर बेटा एतऽ काम काज करे है आय हम अहाँ के बेटा के नून बढ़ा के खिया देन छी अरे अहाँ के बेटा कोरिया है तैं तो अहाँ के पास नहीं रहे है हाँ, हाँ। के दाना तोड़े अहाँ के बेटा आब किया ने हमर बेटा कोरिया लागत अहाँ के किया रहतै तऽ काम कोरिया किया ने करबे लागत करतै ना। आय सबटा हमर बेटा काम कर रहल है। देखियौ तऽ देखियौ ई कत्तल काम करे है तऽ आय अरे एतना पर समझ रहते तो काम कर ही पड़ता है मुफ्त के दाना तोड़े नहीं रखे छियै केकरो हम हाँ हाँ किया नहि उ तऽ अहाँके गलती नहि उ तऽ हमर बेटा के गलती है अरे जे ससुराल में आबि के बसल है बाबू बाबू डोल लेने अरे छियै चला चल चल घर ढोल घर पर लऽ जाय ला एना नहि करियौ हम मेहमान चल। नहि हम नहि देब ढोल नहीं नहि देब बाबूजी घर ले चलथी एतऽ पर हमरा लोड तलुआ भेटै है पापल भेटै है चल तोरा घर पर हम लऽ जेबौ आइ चल बाबू हो हम लठा ठुल में बात नहीं टहा बाबू हो हम लठा ठुल में बात नहीं टहा ढोल पल डाटू घर पर रहा ढोल पल डाटू घर पर रहा बाबू हो हम लठा ठुल में बात नहीं टह। बात नहीं बाबू हो कहियो। हम लठा ठुल में बात नहीं टह। बात नहीं कहियो तऽ की आँय? बेजती हमला भऽ रहल है थे नहीं बुझाय है। बेइज्जती भऽ रहल हो। कोना तऽ तोरा इज्जते मिले होकर, कोन सम्मान मिले होकर? आँय, बर्तन तऽ मिजै छली, कोन सम्मान मिले होकर? बाबूजी ले चलथिन घरे, चाहे जे हो जाए, हम नून रोटी खाब, हम ओते रहब। ठीके कहै छी कनिया, ठीके कहै छी अहाँ, चलू। यो धी दमाद के लक्षण होए है कि आवे है आ एक दिन दू दिन रुके आ चल जाए, त एक एक महीना रुक जाए है। एहिमे अहाँके गलती है। तऽ काम नहि अहाँ किया ने करतै? भगेलियै? आँय? हम दमाद के कोई भगाल जाए है? तऽ से काम बात करबल करै चाहे, छी। काम करबल चाहे यौ। कर कुटुम आँय? के कोई भगा सकले हन एहिमे बाबू? तऽ दीदियो के गलती छै ने। दीदी रहै छै तऽ जियो जी रहै है, हैं? हाँ। दीदी किया नहि रहै छै ससुराल में, जे रहै छै नैहरे में? हाँ बाबू। उहे दुआरे तऽ अहाँ सब मौका के फायदा उठेलू, उहे दुआरे तऽ फायदा उठबै छी आधो ना। रोटी नीक रहै ससुराल के, हैं? चल। बाबू सुनल जहाँ लगा। तहाँ लहतै तहाँ तहाँ नाव कठे लहतै आ? नहीं नहीं, एमे तोरे गलती होकन। चल, देखली कि नहीं केहन केहन बात बात लको सब, हैं? देखली ना? बेटी नहीं न टल हमला अहाँ नहीं प्रतिष्ठा जाए, पर तो पड़ल हम है। सबके बात सुन के हम नहीं रहब। कन्या। अहाँ रहू, हम अपने चल जाए। कन्या, अहाँ जल्दी चलू। अहाँ नहीं जाए। चलू अहाँ। चलू बाबूजी, रह दियो अगर नहीं जैथिन तऽ। ए, चल। हाथो ने धुए देला, पुल फाटि यो करबै समझ। नहीं। चल चुपचाप। बाबू हमला ठोठलाइले में नीट लऽ दै है। देख लेले सब्सक्राइबर बाबू अहाँ सब, हैं? हमरा बेटा के केहन गंजन भेलै ससुरारि में। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी, अहाँ सब ससुरारि जाउ तऽ लोक एक दिन रहै, दू दिन रहै, तेसर दिन अहाँ चलि जाउ गाँव, गाँव अपन। जे गाँवमे अहाँके सम्मान मिलत से सासुरमे नहि मिलत। ताहि दुआरे अहाँ सबके कहि रहल छी, एक दिन दू दिन रहब तऽ सम्मान मिलत, आ 6 6 महीना साल साल भरि रहब तऽ एनाहिते हमरा बेटाके जेना भेलै तेनाहिते अहूँ सबके हैत। अरे रे रे रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँके नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँके केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढेरवा।